बाबू। हाँ बौआ। दुधगर माल लिह। हाँ रे बौआ। ई नहि से भाई बिस्कलहा वाला माल लऽ लिह। नहीं रौ, दुधगरे माल लेबै कि महींस लेबै तऽ बढ़िया लेबै ने। कहलियौ बौआ। हाँ। अपना दाइये गाँव दिस है महींस सब, चल ना दाइये गाँव। से तऽ सहिए कहै छौ बाबू, हम मगर सुविधो बड हेतौ। महींस बढ़िया पकड़ा गेलै तऽ आइये के आइये खोलि लै के है कन महींस। तुरन्ते केना खोलि लेबै बाबू, ओकरा दूहि के देखबै तब ने पता चलतो। सही बात कर। कते दूध होइ छै नहि होइ छै से। तऽ एक साँझ के दूहि लेबै ने, आ तकर बाद हेतै तऽ दाइया ओतऽ रहि जायब राति भरि। हाँ। आ भिनसरे महींस के पैसा तैसा गनि देबै जी, महींस खरीद। हाँ, सहिए कहै छौ बाबू। की? हाँ, हाँ। चल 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 चला हो ड्राइवर, चला चला। कहाँ गेलो ये? खाना पैक के लिए जा। बुझक ई सुतले छै। ए बुझक कहाँ से कहाँ बेर गेलै हैं? आ एतऽ जे छै से हमर माय सबटा बर्तन बासन माजि कऽ चूल्हा चौका कऽ कऽ एकरा दऽ देलकै जे नाश्ता बना कऽ दीहें जे बौआ जेतै काज पर मे, आ ई जे छै से एतऽ आबि कऽ सुतल छै कम्बल ओढ़ि कऽ। ऐं? आ हमरा काज पर लेट भऽ रहल यऽ। ई कथी ना ए नहि बनेलियै नाश्ता सब? नहि। कथी लऽ कऽ जेबै हम काज पर? अरे जानो बाजारे में खा ले। गेबो की सुतल रह तू, सुतल रह, सुतल रह। हमरे एहन मर्दा बात छौ जे तोरा छोड़ने छौ, दोसर रहतौ तऽ मारि थोपी से तोरा घर से बैला देतौ। हैं? भरो राति भरो दिन जे छै से एकरा बेमारी जकाँ सुतल रहै छै। जहिया से ठंडी पड़लै ने नहाय छै ने धोइ छै ने कोनो काज केलक, संस्कार तऽ साफे नहि छै। हे खाना बना के नहि देबही? अरे जा ना बाजार में खा ले, हमरा नींद लागल है, बच्चा। ठीक छै, बाजारे में हम खा लै छी। आ कखनो जे पाइ मंगबीही जे हमरा एहि चीज लए दियौ, चीज लए, तऽ थोपरा देबो सीधा हम। जब हमरा कोनो मतलबे नहि तऽ शादी बियाह कऽ के कोन फायदा? हैं? जब बाजारे में हम कपड़ा धुआ लिए, बाजारे में खाना खा लिए, बाजारे में सब किछु करिए, तब बियाह शादी कथी लए केलिए? उठ लगे तोर नींदिया। हट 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 हट। अरे नींद लागल है, जोर से ध्यान दो का। बच्चा। नींद लागल छौ तोरा? तोरा नींद लागल छौ? सुति रह, तोरा रुक, एकरा हम जे छै एकरा नींद लागल छौ। अरे कन्या गई। आ! आ! आ तोरा ठंडी लागै छौ ने? रुक, सुत सुत, तोरा सुत सुत सुत। आइ जेनाहिते हम भूखले जाइ छियौ तेनाहिते एबो तऽ तोरा ठठेबो आइ। रुक रुक तू। भोरे भोरे आराम से सुतू नहीं दे है। खाना बनो खाना बनो, ठंडी में देह हाथ कनकनाही, पैर हाथ पानी छुआ के मन नहीं करा। खाना बना के दी सरकार के भोरे भोरे। गे दाय, गे दाय, गे भोरे उठलिए है त अंगना घर सबटा बहारिए देलिए, बर्तन बासन सबटा माजि देलिए। आय आ देखियो छौरा भूखले चलि गेलै है काज पर। आय दूगो रोटी नहीं पका के दऽ देते रे बच्चा के, आ से कोरनिया अखन तक सुतले है। आय सबके घर में देखै छै पुतौ, लेकिन एकरा नाही केकरो घर में पुतौ नहीं है यौ। आय ये हम किछु कहबै तऽ कहतै कि ससुर जे छै से बेज्जत करैया बजैया। ऐं चाह पियै लए एते भोरे भोरे चौक पर जाइ छी, की काज छै पुतहुके? भोरे भोरे उठलहुँ, ऐं एक गिलास पानि देलहुँ, चाह बना कऽ देलहुँ। ऐं आ से तऽ शौक सेहन्ता लागले अछि जे कहियो पुतहु हाथके चाह पी तोरा कहता। ऐं ई छौड़ा एक भोरे जाइ छै, ऐं आ एके बेर जे छै 7 बजे 8 बजे, कहियो 9 बजे जाइ छै, कहियो 10-10 बजे अबै छै। ऐं ओ आ केकरा ला कमाई है, केकरा ला कमाई है? पर परिवार ला ना काम करे है यौ। आय आ उ भरि दिन मर्द पुरुख के भरि दिन भूखले प्यासे रहतै, आय कथी खैतै बाहर में? अरे बाहर के खाना घर के परतर करतै? घर के नूनो रोटी जे खा ले है ना तऽ आदमी के सबूर भऽ जाइ है। से कते दिन खेतै? हम कहै छियै कते दिन खेतै? आँय बाजार हाटके तेल मसाला वाला सामान रहै छै, आ सब दिन यदि बाजारेमे खेतै तऽ कमा कऽ घरमे कथी लए देतै? जर जनाना के काम छै कि भोरे भोरे उठी खाना पीना बनाबी। मर्द पुरुख भोरे काज पर जेतै तऽ भोरे ने खाना बनबै छै, आ से हमर मौगी जे छै से सुतले रहि गेलै। आब के भोरे भोरे ओकरासँ लड़ाइ करै? ताहि दुआरे जाकऽ जे छै से ओनाहिते जा रहलहुँ हन। आ माय बाबू जे छै से कते दिन तक हमरा की करतै? ए ई हमर ससुर सार यौ, यौ झुनालाल, के छी? की हाल? ए बाबूजी, गोर लगै छी। लेमान, नीके रहू, नीके रहू। गोर लागै छी पाहुन। हाँ हाँ, नीके और रहू। सब बढ़िया छी ना? हाँ। आइ भोरे भोरे कहाँ दुनू बा बेटा? महींस खरीदै लए यहाँ गाँव एला हन। ओ भैंसी खरीदै लए एलियै? हाँ, हमरा गाँव में ढंगर महींस सब नहीं छै, झर्री से तऽ हमरा गाँव में टिन्ही टोला पर चलि जेबै तऽ अगबे महींस अहाँके जे छै से टकरायत। हम कहै छलियै बौओ के, कहलियै इएह तऽ बात। झुनो लाल के साथे लऽ एलियै। एके लाबू ते हैत? नहि नहि नहि, ठीके महींस केलियै। वाला बात छै। पारी तरहे हम ताकै छियै महींस। तऽ जब जे भैंस खरीदै लए एलखिन हन तऽ भैंस तऽ लेबे करथिन। आब जे छै से एतऽ तऽ मिले जेतन। हँ, चाहे 2 पैसा सस्ता या 2 पैसा महंगा मिले, लेकिन बेटी के कम से कम भेंट कऽ कऽ जाथुन ने। आब पाहुन की जइए हे, आब एलियै हन जे काम से से काम नहि अरे देखबै। हमरा तऽ काज पर जाइके यऽ, कनि लेट भऽ रहल यऽ तें दुआरे, नहि तऽ हम तऽ साथे लऽ जैतियन। लेकिन जाथुन ने जे छै से बेटी के भेंट कऽ लिहथिन। ओह। हमर मायो बाबू के भेंट कऽ लिहथिन। दाइ सब ठीक है ना? अरे दाइ। हाँ। दाइ के बारे में पूछू नहि, अहाँके दाइ तऽ जुग जीतलक जे छै, पूरा गाँव में एकर चर्चा छै। हाँ, बड़ा संस्कारी छै हमर बेटी। सही बात कहलियै बाबूजी, संस्कार तऽ अहाँके बेटी में तते अइ कि जहियासँ भैंसो ठंडी पड़लै हन तहियासँ कहियो नहि नहेलकै हन, ने नहाइ छै ने मुँह धोइ छै। भरो दिन पड़ल रहल, बेमारी जेना ओकरा धेने रहै छै, खाली कऽ धऽ कऽ ओकरा दै दोसर। हँ। केकरा की भेलै यौ, केकरा की कहलहुँ भेलै? तऽ संस्कारी, संस्कारी तऽ तते यऽ अहाँके बेटी कि चारू बगल ओकरे चर्चा चलै छै। घर पर जेबै ने तऽ अपना आँखिसँ देखबै। यौ, बड़ लुरि व्यवहार छै हमरा बेटी के। एक मिनट, एक मिनट, हम मायके फोन कऽ दै छियै, मायके फोन कऽ दै छियै। अच्छा अच्छा। हँ, हेलो। बाज बौआ, की बात? कहलियौ माय गै, हमर ससुर आ सार जे छै से अपना घर पर आबि रहलो हन, बुझलही? तऽ दूध तूध लऽ लिहँ, चाय नाश्ता जे छै से व्यवस्था कऽ दही। कथी चाय नाश्ता व्यवस्था करियौ? आँय, अखन तक मौगी सुतले हौ। आँय, देखै छै सबटा काम काज कलियो हो जाइ छै, अब चूल्हा पजारबो, जेना जेना होइ है तेना तेना करै छी। नहि उठलो हन ने, रह दही, सुतले रह दही। जा रहले हन एकर बाप भाई तऽ देखा दिहन आ सबटा बात कहिहन। हमरा तऽ काज छौ, हम जा रहल छियौ काज पर मे, आबि जेबो हम जे छै आधा बेला काज कऽ कऽ, लेकिन एकरा बाप भाई के सबटा देखैहन जे की की किरदानी छै। ओना तऽ कहिती तऽ विश्वास नहि करतै, सबटा देखैहन एकरा। ठीक छै, राखै छियौ। कऽ देलियै फोन घर पर? हँ, घर पर कऽ देलियन। माय कहै छलै जे भेजैये लए जे छै से समझ के कहिन जे भेंट कऽ लै लए एक बेर। कनि जइयौ ने, दुनू आदमी भेंट कऽ लियौ ने। अच्छा अच्छा, ठीक छै। जाउ ने, हमहूँ कनि काज पर निकलै छी, आबै छी 2 घंटा मे, ई नहि कि चलि जायब। नहि नहि, ठीके बात। रुकबै की? भेंट जब कऽ तक एक महींस जायब। नहि खरीदबै तब तक केना चलि जेबै? भेंट कऽ के जायब। हम तऽ कहै छलियै महींस खरीद के आ सोझे अपने गाँव चलतू। आय, आब तऽ पाहुन फंसा देलकै। आब ई जब तऽ तक सही। दाइ के नहि भेंट करबही तब तक केना हेतै? आय, भेंटो केना जरूरी छै बाबू। कतऽ छियै बम बम के मम्मी? बम बम के मम्मी। कतऽ रहबै, खाना बना रहल छी। की कहै छी, बाजू। कहलहुँ कि खाना ताना बादमे बनायब, कनि एक रत्ती चाह बना कऽ दिअ। चौक पर गेल छलहुँ हँ, लेकिन चाहवलाके दोकाने बन्द छै, तऽ घुमि कऽ चलि एलहुँ आ तखनसँ मन लुचफुच कऽ रहल अइ चाह पियै लए। की अहाँके चाय बना के दू? आय, समय आबि रहल छै आ बौआ के सार आबि रहल छै, ओकरे लागी व्यवस्था कर रहल छियै। समय अबै छथिन? हाँ। आइये तऽ समय अबै छथिन तऽ अहाँ जे चूल्हा जोड़ने छियै आ से महारानी कतऽ गेलै? ओकर बाप अबै छै तऽ ओ ने बनेतै? आँय, कि अहाँ चूल्हा जोड़ि देलियै ये? महारानी कतऽ रहतै? एम्हर आउ, देखाबै छी। आँय? एम्हर आउ, देखै छियै जे नीचा से सुतल सुतल बा ऊपर में जाके महारानी सुतल है। की कहै छी? आय, देखलियै? अरे चुपू ना, भन्ने छै, भन्ने छै। नीक भेलै जे ऊपरमे सुतल छै। आ समय जे एतै ने आ अपनेसँ जे सब चीज देखतै आ कि हमर बेटी ऊपरमे सुतल अइ, तखन तऽ विश्वास हेतै ने। हे यै, जँ समैध नहियो एथिन रहए ने तऽ हम फोन कऽ कऽ हुनका बजैतियै आ कहितियै सभटा बात। चलू, दलानपर बैसै छी आ उम्हरेसँ समैध एथिन ने, हँ, तऽ समैधके सभटा बात कहबै, देखाइयो देबै। चलू ने, पुछबे करतै ने, पुछबे करतै। के दैया, के दैया। आय बुझ, हमर बाबू के किया फोन कऽ देलकै? हमर बाबू और भ्या आबि रहल है। आई बुढ़बा बुढ़िया के प्लान है कि एकर बाबू के सामने सारा बात कही ना कि मौगी घर के एकटा काम काज नहीं कहे है, करे है आ खाली सुतल रहे है। एहिसँ पहिले कि हमर बाबू अबै, धाइ धाइ जाकऽ हमरा सारा तैयारी करऽ पड़तै। माय गे माय, बुढ़बा बुढ़िया के लिए बथानी ना, बुढ़बा बुढ़िया के लिए बथानी। तोड़ि कऽ खाना पीना ओरिया लै छी, खाना पीना के ओरिया लै छी। ए फू, हे भगवान, ओ तऽ शुक्र है कि आँखि खुलि गेल छल, नींद टूटि गेल छल, ताहि दुआरे सुनि लेलियै हँ। अगर नहि सुनती तऽ पक्का सहीमे बाबू सबके सामने बेइज्जती भऽ जेती, बेइज्जती भऽ जेती। चूल्हा जोड़ले है, दही दही कहीं पर खाना चढ़ा दै छी। दाइ दाइ कह जे होतै से बना दै छियै से जे होतै से बना दै छियै नहीं तो हम बेकार में बात सुन लेब बेकार में बात सुन लेब हे भगवान सही समय पर जाय गेलहुँ आब हम बाबू से बात नहीं सुनबै कियाकि काम करै छी हाँ हो नारायण बाबू अरे महीष तो हमरा पसंद ये लेकिन यहाँ रेटे बड कहै छियै अरे 85 नहीं 80 पर राखू 80 पर डन करू हाँ 75 कहक ने बाबू दूर भाई तू चुप ना चुप ना महीष बढ़िया है रे ढंगर है तब न हम कहै छी 80 हाँ ठीक छै हाँ समय ओ नारायण बाबू कनी हम बाद में बात करै छी आ, कनी हम समझ समझनी से आयल छी भेंट करै ला बेटी आर से ठीक छै ठीक छै राखू राखू हाँ नमस्कार समझ नमस्कार, नमस्कार। नमस्कार कनी उम्हर समझनी घुसकू। अरे वाह बैसियो दुनू बैसियो प्राणी एके जगह बैसल छी की बात है तऽ अहाँके की विचार समय आ कि एखने जे छै से अलग अलग भऽ जाओ एहन कोनो बात नहि छै अरे जिंदा छी तब ने एक जगह छी मरला के बाद तो बिछड़ जेबे एकदम, करब। एकदम। हाँ, आ पहिने ओहुना- दो हंसों के जोड़ा बिछड़ गया रे सेहा बात भऽ जाय समझी बोलू दिन ना। प्रतिदिन एकदम जुआन भेले जाइ छियै कत्ता जुआन भेलियै आय बूढ़ भेलो अवस्था भऽ गेल अखन आब जवान छी की कहै छी? अच्छा कहलहुँ समय हाँ अचानक एम्हर अचानक एम्हर देखियौ बात यहाँ छै महींस खरीदै लए यहाँ गाँव एलहुँ हन। हमरा गाम हाँ उतरबाई टोल में नारायण बाबू के छथु हुनके महींस बड़ा सुंदर छै पहिलोठ बियान छै बुलंद महींस छै हो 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 थान एकदम देखै छै महींस के धरती में लटाइत छै तऽ यो पसन्द बैसै है महींस तऽ दू चारि लोटा दूध भोबिया हँ, जाइ। से तऽ छै हाँ, महींस ढंगर हाँ, यऽ। हाँ। तऽ महींस पसन्द केलियै ए बलांठिया महींस पसंद या हमरा दाम लेकिन रेटे बड कहैया 85 उ धेने छै हाँ। हम कहै छियै नहि 85 80 पर डन करू 80 पर हम खरीदै लए तैयार छी। यानी ओ 85 कहै छथि अहाँ 80 हाँ, हाँ। आयो तऽ हमर नाम नहि कहलियै कहितियै ने जे हम घंटी जी के जे छै से समैत छी नहि से बात तऽ अखन तक नहि कहलियै हन जखन महींस खोलबै ने तखन कहबै बुझियौ अहाँके 80 मे भेट गेल आ जेबे करबै ने यहाँ अरे। जेबे पैसा गानबै तखन तऽ अहूँ चलब हमरा हाँ, हाँ, साथे हाँ, चलब और आ सब हमर बचिया के हाल समाचार कहू हमर बचिया केहन छै अहाँके बचिया हाँ के भेल किया मुँह लटकि गेल समझ यौ की कहब आब कहबै जे समझ एलहुँ तऽ जे है से उपराग दैया नहीं नहीं अरे गलती करते तऽ किया नहीं कहि सकै छै धर तऽ बौआ रे मोबाइल की बात है कहू तऽ के हमर बेटी गलती करे अहाँ हमरा दरवाजा पर एलहुँ हँ हम अहाँके बेजती करऽ नहि चाहै छी लेकिन जे सच बात छै हँ से यदि नहि कहब तऽ काल्हि भऽ कऽ अहूँ कहबै ने आँय यौ हम ओते बेर अहाँ ओहिठाम गेलहुँ हमरा कहलहुँ एको बेर नहीं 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 कहू कहू अरे हमहूँ तऽ बुझियै आखिर हमर बेटी एतऽ की गलती करि रहल छै समझेबै बुझेबै ने यौ हैं? अहाँके बेटीसँ तंग तबाह भऽ गेल छी दुनू प्राणी तऽ से अलगे आ हमर बेटा भुखले चलि जाइए एहिठामसँ ड्यूटी पर आँय कहियो 8 बजे कहियो 9 बजे कहियो 7 बजे अबैए बाजारे हाटमे खा लै छै आँय एक रत्ती रोटी पका कऽ नाश्ता बना कऽ नहि दै छै खाय लए नहि टिफिन दै छै आँय आ हमरा सबके तऽ बाते छोड़ि दियौ हमरा सबके तऽ बाते छोड़ि दियौ हम बनाबै छियै घरमे खाना पीना जकरा घरमे पुतहु रहतै से बुढ़िया मौगी जाइ छै चूल्हा लग खाना पीना बनाबै लए अहीं कहियो तऽ समय भोरे उठै छी सबटा अंगना घर बहारलो सोहारलो गलत कर रहल यऽ हमर बचिया बासन सबटा मजै छी आ ओहो से नहि होइ है नहि रहल जाइ है नहि बर्दाश्त होइ है तऽ देखै छी ओकरा 10 बजे 11 बजे दिन तक सुतल तऽ अपने से जाके चूल्हा पजारै छी नहीं नहीं खाना नहीं बनाबै छी गलत बात कह रही है बुढ़बा के दै छी अपने खाइ छी आ राति में जे हमर बेटा आबैया भरि दिन थकल मकल बच्चा हमर नन्ना हमर आय आ तब ओकरा हम खाना पीना बना के गरम गरम दै छी से तऽ अहाँके बेटी के कोनो चीज दे नहि सिरैत रहैया बुझियौ तऽ बुझियौ तऽ जे कि बेटी पुतोह के शिक्षा छै चलन चालि चलन छै कि सबेर सकाल उठलहुँ अङ्गना घर केलहुँ अङ्गना घर केलाके बाद बर्तन बासन मजलाके बाद नहा सोना लेलहुँ आ धड़ाक सन चाय बना के साउस ससुरके देलहुँ हँ, आ से गलती हमर समय देखनो सुतले हेतै बाबूजी चाय लेथिन बाबू तो दाइ तो गोर लागै छी बुझी निके रहा निके रहा। अरे झूलालाल तू अच्छा निके रह निके रह के माय गे माय केने चांद उगलै ये चटक सना चाय बना के ललकै ये। अरे एकरा केना पता चलि गेलै सबटा बात? हमरा नहि मालूम है केना पता चलि गेलै एकरा। अयो समय बाबू अहाँ तऽ कहै छी हमर बेटी काजे नहि करै छै, देखियौ हैया चाय बना के अहाँके लगमे आयल हन। आँय, बुझियौ तऽ आब काज कहियौ करै छै गरम आ, चाय गरम बाबू पियू, चाय चाय पी ला ना। हरदम हमरा हमरा की पता कि दाइ के तू लगे आयल छह। शिकायत के चलि, चलि। बुझहक बुझहक, आगे तोहर सास ससुर कहै कन कोनो काजे धंधा नहि करै छै, 10-10 बजे दिन तक सुतल रहै छै। के दाइ के दाइ सास बोका कतय गुट पे हे बाबू, तोरा हमरा बात पर विश्वास तऽ नहि नहि होता। आब तो अंगना में आब देखबै छियै तोरा हम। की भेलै? चूल्हा पर कम खाना चढ़ेने छियै, कहले खाना बादो में बना, पहिले सास ससुर के चाय बना के दऽ दै छी। आइयो चूल्हा तऽ हम पजारले छलियै हँ, तऽ? तऽ ई धोछी की कहै कि हम पजारलियै? अखन तऽ सबटा बात समझ के कहै छै। चूल्हा पजारले छी कि नहि, टोकरा चढ़ले छी कि नहि, चाय चाउर नापि के रखलियै हन, आलू निकाल के रखलियै हन, कि तरकारी बनेबै कि चोखा बनेबै कि दालि बनेबै भात बनेबै, सबटा निकाल के रखलियै हन। ये झूठ नहीं बाजू, कहलो ना चूल्हा पजार के हम गेलियै, आधन चढ़ा के हम गेलियै, आ अहाँ बाप लग आ भाई लग सफाई नहीं दियो, बुझलियै कि नहीं? आइ अच्छा बाबू कनिया तू झूठ किया के अरे बजै? चुप रह तू, हम के झूठ बजियै? ई दुनू प्राणी हमरा देखो ने चाहे हो बाबू, देखो ने चाहे का सोचे केना के मौगी के उछल दिन की घर से भाग जाए से चाहे ही। अच्छा समझ हम झूठ बाजै छी ना, एम्हर आउ, एम्हर आउ, देखाइयौ। अहाँके देखाबै छी। देखबियौ। देखियौ छप्पर पर कम्बल देखियौ। राखल छै कि नहि राखल छै? एतो से सुतल सुतल एकरा नींद नहि पूरा भेलै तऽ छप्पर पर जाके ओहि सुतलै। छत पर जाके सुतल छलै आँय? समय। बुझ केना के हम कहिए लाज होइया हमरा कहत की कहिया बाबू हो, हमरा दुनू प्राणी दुआरे ई बुढ़वा बुढ़िया छीकटे फिरैत रहै, जा कर में दुनू छप्पर में सुते ही। हां दुनू छप्पर प्राणी पर छप्पर पर में सुते ही। अभी सब बात तोरा बजेला जे वाला बात छै कि नहि छै? हाय हाय एकर अति लाज लिहाज नहि होइया। हाय बूढ़ भऽ गेल नाक लगले या। हाय ये बुढ़ारी में राम राम जपब से नहि हैत, आ सुतै खातिर छप्पर पर चलि जाइ छी दुनू है प्राणी। जे अहाँ के बेटी कहैया सएह सुनै छियै, हम जे अहाँ के कहलहुँ तऽ विश्वास नहि यऽ। आ बेटी जे हाय, कहैया तकर बाद हमर विश्वास बेटी खराब, अहाँ बड़ नीक। हाय हमरा बेटी के गलत सलत नहि कहि सकै छी, समझलू कि नहि? दाय। हाँ बाबू। तू क्या बजे भोर में उठै छ? हाँ की कहै छ बाबू, 4:30 बजे भोर में उठै छियै हम। तऽ दाय के दाय कते झूठ बजे धोछी के बेटी, आय 4 बजे भोर में तऽ कहियो नहि उठल होतै। बुझक तऽ जब हमर बेटी एते काज करबे करैया, सबेर सकाल उठबे करै छै, आ तब झूठ फूस कर अहाँ बाजै छी। हाँ, झूठ फूस कर बाजै छी ये। यौ समाज हम ये झूठ कलंक नहि हमरा बाजै बेटी के छी। ऊपर लगबै अरे छी। अहाँ के बेटी उछन्नर दै के नाम नहि लिया, हमरा बेटी के उछन्नर नहि दिया हमरा। यौ हम किया उछन्नर ई नहि बुझियौ कि हम सब मरल छियै, अखन तो जिंदा छियै। बाबू आँय। कहो तो पिस्टल लाइन के दाग दिया अपना सबके। आ, नहीं बउआ, नहीं बउआ। अरे बुढ़ा शिक्षा लगे दाग देंगे हमको, बाहर के किछ कहिएगा तो। हाँ एकरा के कहला से हमर बेटी बदनाम हैत रे। हाँ एकरा के कहला से अगर हमर बेटी ओहन रहते तो हमरा दमादे सबसे पहले कहिते, हमरा तो दमादे से पहले मुलाकात भेल। हाँ उहे सारा बात कहिते जे अहाँके बेटी एहन या अहाँके बेटी ओहन या। उ तऽ केहन सुंदर हमरा दमाद कहलक कि अहाँके बेटी बड़ा संस्कारी या। हाँ। अहाँके बेटी के नाम चलैया पूरा गाँव में। जखन हमर बेटे कहि रहल छै जे हमर घरवाली बड़ संस्कारी अछि तऽ हम कथी लए देखार चिन्हार हैब? यौ समझ, हाँ अहाँके बेटी बड़ संस्कारी हाँ। हम सब जे कहलहुँ सबटा गलत कहलहुँ। आब भेलै आब आब लाइन पर एलहुँ अहाँ, आब लाइन पर एलहुँ। अहाँके बेटी बड़ संस्कारी यऽ, हम सब बदनाम छी, ताहि दुआरे हम सब अपना दुनू प्राणी अलगे बनायब खायब। चलू चलू, नहीं रहे के हमरा सब चल। साथे। देखल है बाबू अखन कुछो कहलियै आ अपने कल कल के बना के खेबै, एमे हमर कोन गलती है? तू कहता धूत तोड़ दी भला के जे जे ना करे करे दी, लेकिन तू बेटी हे हे एहन कोनो गलत काज नहीं करिया नहीं हो जैसे बाबू। हमरा ऊपर अबजस के पोटरी लागे। नहीं नहीं, बुझलह? एहन कहियो कोनो काज नहीं करबा, कोनो बात के शिकायत नहीं आवे हमरा आर ना। हाँ बाबू से सोच ली है। चल ना खाना पीना बनबै छी, अब खा नहीं ली। दाय नहीं, तू सब जा खाना पीना बनाब आ खा, हम जाइ छी महींस खोलब, महींस ले ले लियो हम तोरे गांव में। महींस लेलह? हाँ। हाँ। अच्छा बढ़िया है, अबे तो दूध खाए के मिलते। नारायण बाबू नाम जाइ छी, महींस के पैसा देबै आ महींस खोल के लऽ जेबो अपना गांव। चल अच्छा, बौआ, ठीक चल। छै। चलै छियै दाइ, नीके से गोर रहिह। लागै छै बाबू। आ नीके रह, नीके रह, नीके रह। ठीक छै। चलै छियै। बड़ा तुम तो माँ का दोनों प्राणी गेल छलै हन। बुढ़िया बुढ़वा बुढ़ौरा बोलो मगिया के बदनाम कर देवे बाप के सामने नाय। आय आ सारा काम करे घर के नाय भाग जाकी जब एकर बेटे ने हमरा सुधार सकल के त ई सब कहाँ से, कहाँ से मनसा के टेरबे नहीं कलिया, बुढ़वा बुढ़िया के टेर छी। अब त जाइ छी हम आराम से अपन बिस्तर पर में सुतैला। के तैया के तैया धूप में सुता में बातें कुछ और छे, आ वो ठंडी के महीना में माय गे my. हाय रे हमर बिस्तर गरमा गेल होते बिस्तर। आएगा मजा अब सुतने में प्यारे प्यारे इस धूप में। आ बुझहक सार ससुर दुआरे हम जे छै से आधे बेला में छुट्टी कऽ लेलियै, ई दुनू निकलि गेलै। पता नहि खाना पीना भेलै कि नहि भेलै। कहाँ गेला बाबू? बुझहक हम जे छै से काज पर से छुट्टी कऽ कऽ चलि एलियै आधा बेला पर। जे आयल छै घर पर में कुटुम सब तकरा खान पियन हेतै, आ एतऽ देखक जे चलि गेल। तू सब किया नहि रोकलहक हो? रे छौड़ा, ए बेसी मक्खन पालिश नहीं लगा, नहीं लगा। सरवा सब बुझै छौ, ए दुनू प्राणी एक पेट केने छै आ हमरा दुनू बुढ़वा बुढ़िया के बदनाम करबै छै रे, बदनाम करबै छै। भाई ई बिना मतलब के सही बात तोर बाबू कहै छौ। आय अरे तू हमरा दुनू प्राणी के देखार करबै छे। आय बुझहक ई बिना मतलबे के हमरा पर बिना में बरसि मतलब गेलै। के। आय तोर ससुर तोर साला हमरा सबके एक से बेइज्जती कैलक। आय एते बेइज्जती कैलक, कुछ कैले के नहीं। हम जे कहलियै कि हमर अहाँके ससुर साला बेइज्जती केलकौ। करतै नहीं, करतै नहीं। हे अहाँ चुप रहू, करतै नहीं। अरे तोही जखन कहबिही आ जे हमर कनिया बड्ड संस्कारी अछि, अहाँके बेटी बड्ड संस्कारी अछि, पूरा टोला मोहल्लामे ओकर एकदम जय जयकार होइ छै, तते बड़का संस्कारी छै, आँय तब ओ की बुझतै, की बुझतै? ओ बाबू, हम किया ओकरा कहबै कि अहाँके बेटी बड़ संस्कारी यऽ? हमरा तऽ ई पूछलकै कि हमर बेटी केहन यऽ, तऽ हम कहलियै कि अहाँके बेटी तते संस्कारी यऽ कि पूरा टोला पर मे नाम बजेने यऽ, जे हमर का नाम जे पूरा टोला के घिनेने यऽ। ई एहन केकरो बहु बेटी एकर एहन नहि छै, केकरो जे छै पुतहु एहन नहि छै जेहन अहाँके बेटी यऽ। हमर तऽ से कहैके मतलब भेलै, आ ओ तोरे सबके उल्टा बेइज्जती कऽ देलकौ। हमरे सबके उल्टा बेइज्जती कैलक। रे बौआ, जखन हमरा पता चललो तोहर माय कहलकौ जे एना एना बात छै, आबि रहल छथिन। हँ दुनू प्राणी जे है चूल्हा लग बैसल छलहुँ हँ, आ ई कतऽ सुतल छलहुँ हँ? ए एहि पर से उठि कऽ हैत ओहि पर जाकऽ हैत, देखी एखनो सुतल, देखी एखनो सुतल। बुझक हो ई एखन तक सुतले छै। हँ तऽ हम सब सोचलियै जे भने समय अबै छथिन आ देख लेथिन अपना आँखिसँ, तऽ सएह गप करै छलियै। अच्छा एकर बाप भाय जे एलै हाँ। तऽ ओकरा तू कहलक ने सबटा लीला? रे बौआ कहलियै तऽ सब बात, सब बात जते बात छलै सब कहलियै, लेकिन तते चालू मौगी छौ तोहर आ कि हमरे दुनू प्राणी के जे छै हँ हँ दोषी ठहरा देलको, दोषी ठहरा देलको। अच्छा बाबू तू चिंता नहि करो, एकरा सुतल छै ने, एकरा बीमारी पकड़ने छै ने, देखक से आइ के बाद बाप जे गेलै ये तकरा बाद जाके फेर चढ़ि गेलै। अच्छा अच्छा तू जा, तू दुनू रहक, आइ के बाद देखियक जे केना ई सबटा काज करतै। नहीं बौआ, तू सब अलगे रह, हमरा सबके ई पचड़ा में नहीं तोरा सबके साथे कहियो के दा आ बदनाम हुआ, ताहि दुआरे हमरा नहीं रहे के बहू के कहीं बना के ई देलकै। मौगी के हम अखने देखबै छै। कहाँ गेलै मटिया तेल? एकरा एते हम डाहि दै छै। ला तऽ माचिस ला, तऽ माचिस ला। एकरा जे छै से हम लाबऽ, लाबऽ एकरा, एकरा बीमारी धेने छै एकरा। तू रह, तू सुतल रह। कहाँ गेलै? रह रह तू एतऽ। तोरा देखी अखने हम झड़काबै छियौ तोरा। तोरा ज्यादा नींद नहि अबै छौ, तोरा ज्यादा नींद नहि अबै छौ। जा जर जेबै, जर जेबै, जर जेबै। तेल है, तेल है। उतर, उतर पहिले तू, उतर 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 जल्दी उतर। तोरा हम सुतना निकाल दै छियौ। उतरै छियै। जल्दी उतर, अरे जल्दी उतर, उतरै छियै, जल्दी उतरै उतर, छियै। जल्दी उतर। तोरा के मर जाब। ई मौगी कहाँ गेला? तू इम्हर आबऽ, इम्हर आबऽ। उतर, उतर दह। सबटा बात कह जे की करै छला नहि करै छला। पकड़ गेला ओकरा, पकड़ गेला ओकरा, पकड़ गेला। सारा बात कह। आइ दुइये गो बात, आइ हमहूँ काज पर से छुट्टी अरे गेलहुँ। हम तऽ छी बुढ़ी, पकड़ गेला। तोरा- एतऽ बैस तू, एतऽ एतऽ बैस, एतऽ बैस तू नीचा में, एतऽ बैस, एतऽ बैस तू। आब जे जे पूछै छी से कहू। पूछक, पूछक बाबू, पूछक। चूल्हा अहाँ पजारने छलियै? फेर देखियौ, कते झूठ बाजे है। चूल्हा हम पजारले छलियै के हम पजारले छलियै? तू क्या बजे के उठै छी? क्या बजे के तू उठै छी? आ घर अंगना के बाहर लाके बर्तन बासन के है, मजल? अखन चुप, पहिले बजे दे। क्या बजे के तू उठै छी सुति कऽ? 4 बजे। 4 बजे हाँ। उठ तऽ हमर शपथ खाइ तऽ तू 4 बजे उठै छी? बाप के कहलकै हम 4 बजे उठै। 4 बजे भोर में उठ के सारा घर के काम काज हमही करै कथी छी। लए तू नाक कान कटबै छै? कथी लए नाक कान कटबै छै तू? आँय? आइ के बाद तू तखने घर में रहबही जखन कि हमर माय बाबू के बात तू मानबीही। जेना तेना कहतो तोरा हमर माय बाबू, तेना तेना तोरा करे के छौ। हाँ करबै, करबै, लेकिन एक ना बात कही, हिनका सबके हमर मान लेतै। हमरा खाली बस 9 बजे तक सुतऽ देतै। अरे अरे, भोरे भोरे उठै में फायदा छै ने। देखी, भिनसरे पर उठै छै, हवा लगै छै, ओहिसँ शरीर स्वस्थ रहै छै। 9 बजे 10 बजे तोहर मोन, अच्छा ई बता कि आधा दिन के तू उठै छही तऽ तोरा मोन भारी लगै छौ कि नहि? देखी, अखनो तक भारी लगै छौ, भारी लगै छौ ने? हाँ, हफियाइत रहै आ छियै। देखी, हमर माय बाबू सब बूढ़ छै, ऐं, बूढ़ बुजुर्ग छै, तब जाकऽ कते भोरे उठै छै। भोरे उठि कऽ नहा धो कऽ मंदिरमे पूजा करै छै जाय लए। जते भी गाँव टोला परका औरत सब छै, देखै छी सुबह सुबह उठै छै सब, नहा धो कऽ मंदिर पर जाइए, पूजा करै लए आबै छै तऽ चाय बना कऽ दै छै, सासु ससुरके पैर छुअै छै। देखियौ, नीक संस्कारी बनबै तऽ अहाँ जे जे कहबै से से हम आनि कऽ देब। काल्हि से भोरे उठि कऽ काज करबै। पक्का ने? पक्का। जाउ जाउ, जाकऽ खाना पीना बनैयौ गऽ। ठीक छै। देख लेलियै दर्शक बंधु, हमरा घरमे कते बड़का ड्रामा भेलै। लेकिन एकर एहि सबके पीछे केकर गलती छै? एहि सबके पीछे माय बापके गलती होइ छै। नैहरमे ओ नैहरेमे जे छोड़ि देलक जे कोनो बात नहि, हमर बेटी सुतल यऽ, हमर बेटी आरामसँ उठतै, हमही काम काज कऽ लै छी। माय बाप ई सोचि कऽ बेटीके सुतल छोड़ि दै छै, लेकिन उएह चीज ओकरा हिंसक लागि जाइ छै, जे बादमे आबि कऽ बहुत दिक्कत होइ छै। जब ओकर बियाह दान होइ छै, जब बेटी सासुर जाइ छै, तऽ ओतऽ जाकऽ 9 बजे उठल तऽ सासु ससुरसँ लड़ाइ भेल। जेना आइ हमर कनियाँके सासु ससुरसँ लड़ाइ होइ छलै, जेना हमरासँ लड़ाइ भऽ होइ छलै हन, खाना पीना नहि बना कऽ दै छलै, हम भुखले काज पर जाइ छलियै हन। तऽ ताहि दुआरे नैहरेमे शादीसँ पहिलहे माय बापके चौंकि देबाक चाही कि बेटीके भोरे उठऽके हिस्सक लगेबाक चाही, ताकि सासुरमे आगे जाकऽ दिक्कत नहि होइ। ताहि दुआरे जे गलती ई केलखिन हन, एहन गलती अपने सब नहि करब। बेटीके नीक संस्कार सिखायब, ताकि सासुरमे जाकऽ नाम करे आओर अहाँके नाम ऊँचा हुए। दर्शक बंधु, वीडियो केहन लागल अहाँ सब जरूर कमेंट में बतायब। आ वीडियो नीक लागल हुए तऽ ई चैनल के सब्सक्राइब करब, वीडियो के लाइक करब, ज्यादा से ज्यादा शेयर करब, Facebook page A M film production के फॉलो करब। फेर मिलब नया वीडियो के साथ। जय मिथिला, जय मैथिली।